देख छ बड़ ठिठिया छ की बात है कनिया? नहीं बात की है, हाँ। हमर बाबू फोन केने छले की त आबो वाला है तर पर खुश बाबू छियै। आबऽ वाला? हां हमर बाबू। चला बहुते दिन देखला भ गेल हमरा सबके। ओ जाते अहाँ के दुरागमने में जे आयल रहै पहिले विदागरी ने, ओ हमर बाबूजी नहीं छले त ओ हमर कक्का बात, ओ कक्का छले। कक्का छलै? हां बाबू। या ओ बाबू खुशी रह। तू बहुते जीवा हौ, तोर नाम लै छले। हां हां आ ई के है? केना छथिन? ठीक छियै। हम छियै काकी अहाँके समधिनी। ए समधिनी छियै? हाँ। नमस्कार समधिनी। नमस्कार नमस्कार। आइया फूल आय ये अहाँ के बाबर चिकन छोटे मोटे के है, कोई गोरा कोरा उठा के लगा पार भ जेतै। हाँ तो उठा के देख पलरा भारी छै। ये बुझलियै ने? मजाक को जोनी त नहीं कनिया जा पानि दियौ पानि दियौ। हम बड़ी सुंदर लगै छियै। बैस बैस। समधिनी के देख बारे लाइन नहीं मारू। बैठू ना। नहीं बैठू ना यार, की कहू दुख सुख वाला बात कहू अभी ना। अहाँ करे कुटुम्ब में भेल। हाँ सबसे पहिलका बात यहाँ के सोम है तऽ हम पितिया साउस छी। हाँ कहू ना। अहाँ के सोम है कहिया कतऽ बौर गेल? ए बौर गेल? तब केकरा लग रहै छी अभी? केकरा लग रहबै? टोल समाज के माया प्रेम देखै छियै ओकरे सबमे रहै छी। ओ तऽ बात है, हमरो घर वाली चलि गेल। चलि गेल? हाँ। ऊपर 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 चलि। हाँ। भगवान के लीला देखी। हाँ। केकरो घर वाली चलि जाए केकरो घर वाला चलि जाए। हाँ भगवान के लीला अपरंपार है। चलो ना बाबू, चलो ना चलो ना खा लिया। जा खा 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 खिया पिया। चलू समधिनी खाइ ले। समधिनी हे बुझलियै? समधिनी। हाँ चुप ना कनि का दिन रह। हे धबै छ समधिनी, बहिर छियै? नहीं बहिर नहीं छी। चलू ना खाइ ले। जाओ खाओ गा। तू चलो ना काटी खाइते रही। 10 दिन 15 दिन जना होते तना रहते। अहाँ के बाऊ के देखली, अहाँ के दुखनामा देखली, छाती फाटि गेल। हां अभी राख। अहाँ के माय मरि गेलै, हमर साइ चलि गेलै। काकी केला बात बीतल बात के की करबै? परेशान रहै छै। ठीक भए त सब बा। हां गय दैया गय अकेले बुढ़िया बैठल। अहाँ खेत रखबारी करै छथिन? नीक करै छथिन। आइ काल्हि तऽ देखै छियै लोक के आलू रोपि लै है, कुछो रोपि लै है, माल जाल सबटा सोरे लटकैने रहै है। बूढ़ आदमी छी, कथू कर नहीं सकै छी। की करबै, भगवान है सबसँ बड़का। बेलगा देलकै बेटा, बेलगा देलकै तऽ बेटी घरे छी। देखियौ देखियौ की करबै, बेटा बेटी में कोनो फरक नहीं। नहीं हमरा सबके सास के देखना हो नहीं छियै। हम एलियै तऽ साड़ी देलकै एगो साड़ी बड़ चिकन है, देखने छलियै या काकी के पेन है बड़ चिकन। कते जार लगे है काकी। आय कतऽ जाइ छै गै? बड़े हँसै छै। नहीं हँसै नहि छै बौआ रौ। रो फूल के बाउ आयल है। हाँ। कते के एतनी टा के ढुनमुन ढुनमुन हम तऽ देखै छी, हमरा नहीं नहीं भरैया। ही भुआ कते देखी कते देखी ओते जाइ छी बतियाइला। कनिया कनिया है कतऽ छा? या बाहर निकल। हां नहीं काकी है कथि भेलै? बाप चलि गेल? ना हमरा पोखरी दिसन गेल बुलेला। ये बुला गेल है वही ला एलियै। काम छलै से? नहीं वहिना गपशप हाल समाचार। ए ओकरे गेल बैसल बैसल मन नहीं लागे छै, हम कहली जा ना हमर घूम। हां ठीक कहलियै, हमरा सबके घर से पठाइए नहि दै छियै, घूमतै फिरतै देखतै जेतै। हां जा। हां नहीं काकी छलै कहू ना। मौसम कते खराब भ गेलै, जार लगल लगलै। कहली जैकेट लके फिर जैकेट सड़ गेलै घर ही। केकर हाथ है? के छियै यै? चिन्हू चिन्हू ना हम। हम एहन केना चिन्हबै? एकरा के एहन केकरो चिन्हबे नहि करै छियै। दूर जाउ, हम समधिनी। आरे बाही चोद हाथी कत अत कथी करै छियै? सारा दुआ समझ कहि के एना कतौ गारि पढ़लकै या ताइ एना अचानक केना चलि एलियै? एगो बात कहै छी, अकेले दिन कटनाइ बड़े दिक्कत। सेम सेम टू यू। अहूँ के से? हाँ। एगो बात कहू? कहू ना। हमरो घर वाला गेलै कतऽ गेलै कतऽ ने, ओरिया देश में कोन रोरिया गरलै। हाँ विदेश गेल रहै या 13-14 बरिस भऽ गेलै तब पता चलै जे बौर गेल। बौर गेल? एको गो ने पैसा कौड़ी कुछो ने, ई अपन सबके देख कऽ मुँह ताकि कऽ जीबै छै सब। हाँ कहऽ चाहै छलियै या आब तऽ अहूँके घर वाली स्वर्ग भऽ गेल। हाँ जी हाँ। हमरो घर वाला बुझियौ एक लेके सेनूर घर वाला नाम के लगबै छी, नाम नहि। तऽ कहलियै अपना दुनू गोरे बियाह कऽ लीती। बियाह? हाँ, तऽ अहाँके देखलियै तऽ हम कहलियै दुख देखी, दुनू गोरा दुख में दुख जे टकरेतै तऽ सुख में परिणत भऽ जेतै। हाँ, एहिठाम हम सम्हारि लेबै सब चीज। हमहूँ तऽ इहे सोचने छलियै, हम कहै वाला छलियै हम तोरा, हमरा से पहिले अहाँ। निर्लज्जा समझ केहन बात बजै छै। के तखन से फुसुर फुसुर करे है? बियाह जहिया कर ओहन बात ये बुढ़िया कथी करे है? नहि, ओहन बात नहि बजै छै, अहाँ सब मजाक करै। जैसे हम कह दिए फूल के दुनू गोरा के बड़ जम आ जमतै की? देखियौ, हम छी नमहर, यहाँ छी छोट। हाँ। नीचा कोठी तर में कोनो काम लगतै तऽ यहाँ के घुसिया देब। हाँ। आ ऊपर जे छजी उजी पर रहतै सामान सब तऽ हमरा कहब, हम उतारि। जोड़ी बड़ चिकन रहत। आ ये एकटा गप कहू तऽ? कथी? देखियौ, एहन बेटी घरे आयल छी हम। हाँ। आ कोई जे अपना दुनू कोई के देखते तहन डर के बात है ने? बक जो कथी के डर? बेटी घर पर आयल है, हमहूँ जन जहाँ से बियाह करबै तऽ ओहो हमर बेटी होती। रिलेशन हम सबटा सम्हारि लेबै, खाली यहाँ नहि डरायब, अहाँ नहीं डरायब। कहे प्यार करने वाले कभी डरता नहीं। हाँ। आ जे डरता है से प्यार करता नहीं। हम तऽ बिल्कुल नहीं डरे। तऽ अहाँ नहीं डरायब। हाँ। आ बाकी हम पूरा गौवा के हम सम्हारि ली। होते। बाजी तऽ हम कहने आई आई फूलो, आई यहाँ के बाप अइला आयल है रसलीला करे लागी, दोसरो के बाप नहीं है। मुँह सम्हारि के बाजू, कहि देलियै। अहाँके कथी, अहाँके कथी बिगिन केलकै से? कथी बिगन कलकै? ओइ कलकतिया वाली जौरे बैसल हवे यहाँ के बाप। तऽ कथी भऽ गेलै तऽ? लाज विचार नहीं लगै है। बस बैसला से कथी होइए? केहन दिमाग नहीं है जी भाई, बैसला से कथी होइए? तो बाहर जाके बैठता है, घर अंगना में नहीं बैठ सके है। उठा लेबै की? घर में कथी? जा घरे जा। या चलि अली। कथी भेलैया? है, कथी भेलै? कथी चले है? कुछो न चले है कनिया, साफे बात, हम ओना ओहन आदमी नहीं छी। हाँ। ओते दिना 25-30 वर्ष भऽ गेल हमरा घर वाला के बौरला, हमरा बारे में कुछो सुनलियै या? डिठा दानी कहै छी, अहाँ के बाबू हमरा पसीन है, अहाँ के बाबू हमरा I love you कहलक, हम ओकरा से बियाह कर माले कथी है या तऽ बताई है बाऊ, बताई है आय कि कोई लोक ले कोई ल जाए। यहाँ चिंता नहीं करू। आइ अहाँ करबा लाज नहीं हो, बुढ़ारी में घिढ़ारी करै छियै। लाज कथी के? आ बेटिए के कहै छियै I love you. से नहीं, अहाँ के समझा देलियै, बियाह होते तब अहाँ के बेटी माना। हाँ। कथी बियाह के बियाह? बियाह करबै हम। हाँ, के माय के हाथ उतार, मोछ हाथ पाकऽ उतार। लागल हो। कनिया, दिमाग नहीं तोहर। कनिया, जुग जमाना बदलि गेल। हाँ। लोक के देखियौ कोई केकरा जरे फंसि जाइ, जमाइ जरे फंसि जाइ तऽ फला नाति जरे फंसि जाइ। हम ओहन आदमी नहीं छी। फंसबो के लिए बियाह करऽ के मन है तऽ समधि साथे, तऽ समधि समधिनी के मजाक होइते रही। हाँ। अहूँके तऽ माय भऽ जाय, हमरो तऽ साँय भऽ जाय। कैला कि घरे कोई नहीं छै हमरा रेख देख हाँ, करे वाला। यही ताहि दुआरे शादी करबै। लोग के घर में बेटा बेटी बिगड़े है, एकरा देबा। घर तऽ बापे मतार से बिगड़े जाय जाय। जो निकाले सब तो सब तो सब कुछ नहीं बात, लबरी लबरी जाने आदि के स्वाद जवानी। बुझा यहाँ के घर वाला छोड़ के होत कतौ बौर गेलियै मुँहे कान तो देख जो नहीं अपन घर वाला के संभारना। कथी कथी लोक सब लोक सब जे कहते तकरा हम देखबै, अहाँ अपना बाप के यहाँ देखू। हाँ। बाप आय। तोरा अकेलापन बुझाइ है तऽ तू ओतै रह ना। अच्छा। तोरा घरे कते दिन रही? कते दिन? आय, गांव पड़ोस के आदमी देखते तो कहते फूलो के बाप फूलो घरे। हाँ, ये जब ओकरा अपना घरे के ख्याल नहीं है। से सब कहतो उलहन पाती देते, हम सुनबै ता घरे बैठ के। तऽ हमरा उलहन देते तऽ तोरा चिकन लगता। कनिया ला हम सोचे छी बियाह के अपन घर रहबे। हमरे घर पर रहतै, लोक के बियाह करे है तऽ ससुरा जाए, हम बियाह करबै समझ से तऽ सुनू ये ना। समझ के घर गाँवे ने रखबै। नहीं सुनू ना, हम ये नहीं रहब, हम अपना घरे रखब अहाँके। मंजूर है। हाँ। मंजूर है, हमहूँ तहन ससुरा जेबै। हाँ। कनिया हे हे गोर लगै छियै, हमर बियाह कहुना डील डाल से करा दा। अहाँ चिंता नहीं करू, हम करबै बियाह, राजी छियै। अहाँके बाप लेकिन जवानी है, देखियौ ना हम देखेंगे जाके दिया छम छम करेंगे, मन करे कोरा लऽ के घुमे पे। चलू ना, अबै छी घुमि के तऽ। नहीं अखनी नहीं, बियाह होतै तऽ। जा ना जा ना, आब कोन टेंशन है तोरा सबके, तू सब तऽ उदाम छा, तू सब बनाय गए हमरा सामने नहीं। आब बियाह के तैयारी कर, धूमधाम से बियाह करबै। बेसी गैर नहीं लचकाब कहि दै छी। तऽ गे मताइ रहतौ, नया मताइ खुशहाली में बियाह करबै। गे गोरकी तू खोल अपन खिड़की, तू गे गोरकी तू खोल अपन खिड़की। तऽ बैसता। चोट लागल है। बहिन के आय, तू हमर बहिन के आय, आँख में कथी कोरी फूटल छलौ? आय के लोते आय, चीर देबो, चीर देबो, चीर देबो। आय, मर जेबै। मर जेबै। आ, एना तोरा आँख में मारा छलल छला? आय, हमर बहिन के ठोकर केला मारले रे बुढ़ा। कलकतिया वाली ए, कोई नहीं है तो कलकतिया काम। वाली ए, कोई नहीं है बताओ तो काम। बुझली, हुर्मी लागि गेलौ। यार, हमरा बुढ़वा के मार देलक हे, भोच चल के हे, हमरा बुढ़वा के मारे छै गाय। तोहर बुढ़वा हमर बहिन के केला ठोकर मारल का? बुढ़वा जवान जवान लड़की के मारबा मुंह पर आय, देखी ता देख हे, बेसी बेसी हमरा लग दम दाबी ना देखा छ, कह दे एक छिया। मिनट। आगा तो राजा घीच के फेंक देबै ना, कोन बाव काम देता ये भाग न मर छी की कथी छी यार? हाँ? छोड़ दे ना, छोड़ दे। छोड़। छोड़ दे ना। बुढ़वा कही का। आँय? कथी भेलै? ला बुढ़ा। कथी भेलै या कथी भेलै? जवान जहां लड़की देख का बुढ़वा के मन पिघल गेलै, कैला ठोकर मार देलकै सीधा। से नहि मारल कैया, तोहर जवान बहन कैला ओनाहु तहने खुरे रोड पर चलै। सेहे तऽ बुढ़िया। ओतरीटा के साइकिल है तऽ बच के रहतै ना। उठता उठता तू। जकरा चाइलो होइते हने ओहि पता तऽ मोगत केलकौ। गरमा गए, गड्ढा तोड़ देलकै हमर बहिन के। गए हम हमर बहिन के केना भी केना बियाह होते हमर बहिन के आब? केना बियाह होतै? वो ओतबे के रोड पर कथी करै छलै जे ठोकर मारै? चलै छलै। चलै छलै। चले चले, तोहर घर वाला उड़ै चलो। नहि, हम नहि पतियाबै। भगवानो आबि कऽ कहतै एकर घर वाला ठोकर मारलकै, हम नहि पतियाबै। हाँ, हमरा पर साइकिल, ओतरीटा के साइकिल पर हमरा बैठा कऽ पूरे एरिया घुमाबै है, फिरबै है, तऽ कुछो नहि होइ है। आँय? हम से नहीं बुझबै, आब एकर बियाह करे में कते दिक्कत हेतै। हमरा ढौआ चाही। कथी के ढौआ? बियाह के? नहीं, ओकर टांग टूटले तै के इलाज करेबै। भाग जो, ल चल हमरा घरे, हरदी के दूध के पीस के लगा दै छौ, बिख मरि जतौ। बड़ बिख। से त तोहर घर वाला ठोकर मारल को साफ हो बिख तै दुआरे। आय ना गिर कहीं। हमरे घर वाला के गलती नहीं होते, बेर बेर हमरा घर ओते पिटले हद न गदहिया के मार मारले हा, उनटे दोख लगबै छी। पिटले नहि तऽ? आगे पिटले? बाप दा खिलौ, लाज नहीं लगलौ वा? हाँ, ये मारे। बेटी दाखिल छल त ठोकर मारे त ओकरा लाज नहीं भेलै, डर वो नहि जान भेलै? कने केना भेलै या कहू, की भेलै या? हम जाइ छलियै। हाँ। एकर ध्यान छलै दोसर ठामा। हाँ। आ बीच में आबि के खड़ा भऽ गेलै। आब कही, आब कही, ककर गलती है? अब तू कही, तू कही। ये फूलो ठोकर मार देल कहाँ बहिन के? हाँ, ये यहाँ त यंत्र या यहाँ के केना पता चलल? ये माँ गे, उ त एक नंबर के छिहत्तरा बुढ़वा है। ओहि दिना हमरा ठोकर हो मार देल। गए तोरा घरे लाइन मारा जाय हमर घर वाला, कल खुद रात में तोरे सेनुराबा गेलो भई, सेनुरी कहीं के छौड़ी के आँय? तक तक के लाइन मारे हवा, बूढ़ भऽ गेल। हमर घर वाला देख के तोरा सबके बड़ दिक्कत होई हौ ना, गाँव ने सब उजड़ जो, हम सब नहीं छी जाय वाला। ए दिक्कत ना होतै ओते। अपन ठाकुर कल फिरे भरि गाँव। हाँ, तब। ये। हमरा ढवा धराओ, हमर बहन के टांग तोड़ देलक। हाँ, अस्पताल हो जाय हाँ, पड़तै। दियौ ना, बाप कमा के देने, हम सब केहन के देबै, केहन के देबै है? ये केना नहीं देबै ये? चलू तऽ साइकिल उठाउ तऽ चलू। केहन के देतै? ओना कैला ओकरा मारै छियै से कहू तऽ? नहि इधर है, साइकिल उठाउ यौ, साइकिल कैला उठाउ। साइकिल उठेतै? नहीं उठा दू ये। कैला उठेतै? आय। देखलू, बेसी हमरा लगमे दादागिरी नहि करू। हमरा घर लग बाटे जे जायब आबि के तऽ काट कुस धऽ देब घर पर, तब हम अच्छा ठीक है। देखाबी अहाँके। अहाँ चुपे चापे ढोआ धरबै कि हम पंचायत में जाओ हाँ। कि यहाँ के घर वाला के नंगा नाच नचाओ से कहू? हाँ, तो जे बैठा किछु कऽ ले, पंचायत कऽ ले, नंगा नाच लगा ले, पुलिसवा से थोड़ा दाई फौदारी फांसी लगा दे। सुनू ना, तो नहीं मान, देखबी तो नहीं देखबी मान। बुढ़वा। दऽ दू ने पैसा, जे है पैसा दऽ दू। कैला दऽ दियै? भाइ, दऽ दू ना। अहाँके कैला गलती थाना है। फौदारी करबै? नहीं देबै। पंच के फोन करू। नहीं देबै। पंच के नहीं नंबर, देबै। पंच के नहीं नंबर। देबै, चल। हम पंच के फोन करब। चलू ना, नहीं देबै। चुपचाप ढोआ धरो। ओते मारल तैयो ने मन भरला। ढोआ धरा के हम पंच के फोन करब। चलू ना, पकड़ू ना साइकिल। बियाह के करतै हैं? ए भाइ, दऽ दू ने जतर ब्याज तते। मतलब तोरे गलती है ना? हां, अब पलट तोरे पकड़। गलती है। हां। ले साइकिल पकड़, पकड़ साइकिल, हम दै छी, जाउ हॉस्पिटल ने जाउ, अखनी रुपैआ लिअ। सुनू ना। ओते से नहीं हेतै। यहाँ भरना कराउ आ टांग के कहा मुँहो में प्लास्टर करऽ पड़तै तऽ करायब, हम बाकी ढौआ पठा देब। एते भरने में लागि जेतै। ई दिउ। पट्टी किना पड़तै। बेटा के 3000 रुपया हैया। पूरा हड्डी चूरम चूर भ गेल है। चूरम चूर सुखली तोहर लोला चूरम चूर भ गेल। तोरा हम देखबै छियै। हम जाइ छी बुझलियै, एकरा अस्पताल ल जाइ छी, अहाँ रहू गे, चिंता नहि कर, हम छियौ ने गे। गे मां गे केन केन बूढ़ पुरान भ जाइ है। के बढ़िया प्लास्टर करेबो तोहर, चिंता नहि कर। कथी भेलो? कते रुपया देलकौ? आय कथी दुखाय हौ? हमरा चोट नहीं लगल है, कुछ नहीं भेल है। हां तू नाटक करै छली? हां। कते रुपया देलकौ कहै छै? 3000 एक 4000 रुपया। 4000? हां 4000 रुपया पै गेलै। आय आब ने डांस करते ना ना हो गे, सच के गे तू नाटक करै छली। चल मौसा न 10 दिन मौसे भात खाए, ये ने कर ना। आया आब कहू, आब अहाँ के कथी भल मन से कहो छोड़ी के कैला अहाँ ठोकर मारलियै? हम का जान के मारलियै? त जान के न मारे त ओकरा यहाँ कैला 3000 रुपया दिय बेलियै या? भाई कहलियै द दही। कैला हेतै कतौ टूटल टाटी वाला तो छोड़, बचा क त अनलियो काल मुंह से। आ एकटा बात कहता। कथी? हमरा बचबै ला गेल छल कि मारै ला? तखनी त बचेलियो, अब अखने थुराय लगतौ। मरले में मर न तो तो कैला छौरी के देख के ठोकर मारलिया। हम बचबै छियो त तो कैला 3000 रुपया दियली? कहाँ ठोकर मारलिए जाइल के? हां त कथी चुमे पर गिर पड़लिए छौरी? हां तब छौरी के त कोनो छौरा पर ध्यान, छौरा पर ध्यान चरबा तो नहीं बोलते तो ओकरा एकटा दंशी त सटहे न दितियै हम आँखि ने। हां गलती भ ओहि दिना हमरा मारने रहे अठीबा ठोकर त देखले पंचायत में कहलकै धिया पुता है यहाँ बूढ़ सूढ़ छी छोड़ि दियौ, त छोड़ि देलियै। आ बूढ़ पर बच्चा के दया नहीं। वही केकर पुतौ छलै बड़ माय मारको किसी आ पुतौ केकरो रहे, गांव के नगर नटीन उठि क कतऽ से ने कतऽ से चलि आयल ही। गरम तेल कर हमें तो लूट लिया मिलके इश्क वालों ने, बहुत ही तंग किया। आबे छुकन का घुर के आय घुर जाइ छी? हां भौजी घुम के आबै छी के? हां जाइ छी। नशा चढ़ा है सरी। कतऽ छी? घूम जाइ छी। घूम जाइ छी तो कतऽ छी गाय? हमहूँ जाइ छी कनि घूमे ला, आबै छी। आबै छी। सबटा तो हंसा के तो धऽ दही भाई मोर कहि के उठा के धऽ लेने से कपार पर भरि गांव दुनिया त बिनिया त रहै। हमरे बहिन अहूँ के बहिन है ना? तो हम कहलियो लावाला हमर छोटकी के त कोई नजर उठा के तकै आ तोरा बहिन पर चिल्होर जका सब रहु लटक। केना नजर उठा के तकै अहाँ बहिन पर? नजर उठाबे के लागी लंबा होबा पड़े। बेसी ने हमरा लगबे ई टीडी फीसी कर। आइयो तो एकटा बात कहू त हम अहाँ के जिम्मा देने छी ना अपन बहिन के, कहने छी अहाँ ओकरा रेख देख करियो, ओकरा अहाँ अपन टेंशन में रखियो। देखी कबछुआ लत्ती के कतबो पेटिने बंद करबही त ओकर चालि रहे लोक के लागऽ के, त सेहो तोहर बहिन ह जतऽ जतऽ जाहे हम ओकरा टोकि दै छियै त कहै अबै छी अबै छी, मुँह लागल बजैया हमरा से। अहाँ मुँह लागल बजै है, मारि के हो पीट के हो डांट के हो कुछो कर ओकरा समझाओ। अहाँ के जिम्मा देने छी अहाँ कुछो कर, बुझलियै? से बात। चाय गरमा दिए? जो गरमा दही गा, हम त एतऽ अपने गरम छी न। कोन कोन कुकरम करै छलै या केहन मतारे बाबू, एगो बेटी नहि सम्हरै है त धऽ देलकै एकरा डकैत निया के हाथ के, आ एकरा सम्हारऽ के जिम्मा है। रुक हम कहला सम्हार, 1 महीना रहि गेल हमरा घरे त हमर छोटकी बहिनो के हमरा बिगाड़ि कऽ धऽ देत, त हम बिगड़ल के हम लऽ कऽ कथी करब? कोनो आइडिया लगबऽ पड़ल। कतऽ गेल हमरा गाँव के छौड़ा सब मरि गेलै की जान गेलै? दोसर गाँव में कोनो ककरो सारि अबै है त हमरा कोन के छौड़ा सब लुधकै है, आ हमरा गाँव में कतौ नहि है। रे या ठीबा छी रा पिपही मनो लगी रो रे दुश्मन सब कहै के मरत छै कि मरत छै चढ़वा सब कहीबा कहीं के कथी भेला? कथी भेला? गाँव ने गुंडा फरस जकाँ घूमै छै, रंग बिरंग के नशा पानी करै छै आ दिमाग नहि लगबै छै। दिमाग दिमाग कतऽ लगबै कह ने, केकरा सार के मर्डर कर के है? अरे सारा धुआ कान ही वाला, अरे बाव के चप्पल खिया जेतो घर देखी करते करते बियाह नहि होतो। हमर बात सुन, हमर एगो चॉकलेटी साड़ी आयली। तोर साड़ी? हाँ चॉकलेट जकाँ बड़ चिकन पातरे छितरे मीठा ताई। हम कहियो तोरा रा एगो करम हमरा फूटल है जे गज पीबा भंग पीबा के अपना सारू बनवाला तैयारी छी। सारू एना कर देख आ मारबौ हम अखन लज निर्लजा कहीं। कह न कह न। तू पीपी दोनों आदमी मिल के हमरा सर के पटिया ले। पटिया? पट हम के जान गेले पटतै कि नहीं पटतै टोटी वाला ओइ सार के गारंटी त नहीं लेबो लेकिन हमरा से तो पटबे करतै ए ता चुप हमरा कम पावर बुझै छी देखी जी के रे दुनू गरा पहिले बात सुन पटिया ले ओकरा आ ओकरा अपना जाल में फंसा ले बियाह करबा के लेल हम तैयारी छी तैयारी छा तो के बियाह करा दे है ना हां खाली हमरा घर वाली के पता नहीं चलना चाहिए ओके ले ले आ सब केहन जाल फेंकबे ना हां एना कुछ रहबै हाँ। कतबो छरपट निकल जेबै जो ऐसा अपना अपना मिशन ने भीड़ जो रखरी चौरी दिशा गेल छौरी पोखरी दिशा पोखरी दिशा पोखरी दिशा कन्नू अपना मिशन में जो मिशन जखने सक्सेसफुल भेलै त हमरा लोग कहते लडुआ तो कन्ना का मरल ही जे साफो मरि गेलै लाठियो ने टूटले हाँ एबै गाँव तब भेटब अखन दीदीए गाम पर छी कतहु नहि जाइत हम चोरा के आयल छी बात करे ला एनी मार खेत दिस घायल हम भेलियौ गे तोरा प्यार में देखलियौ जहिया संगे महार में अनेक लागे चले सूट सलवार में अलट चुमी रहो तोरा गाल में सुन सुन अहाँ कते सुंदर छी बाप बाप आँख चोन रहा है हमर के ना केना फैशन कर दो फर्स्ट बार एहन लड़की देखलिए गांव में हे ये कते दिन रहबै हां अइयो तैयो बेसिए दिन रहबै बेसिए दिन तब त मजा औते ए अहाँ हम पिपी मजा आते कई my गई ई त फूलो के बहिन है कई my गे देख त केना ई गप करे है छोरा सब जोरे रुक जा हम फूलो के कहि ए पहले नजर में अहाँ से प्यार भ गेल हमरो दुनू हां नंबर दे ना याद कर हां कौन फटा तोरा देख याद भ गेलो हमरो देखाओ ना हमरा माइंड में सेट भ गेलो त सार तोरा माइंड में भेल हमरा भ गेल सार से पर मुश्किल है काल खुमा एही टाइम पे चले भेंट करेगी अइयो हां अब जाओ हां जाओ जाओ हम कल आग लागी गिफ्ट लके हम आ कथी लके आब ने काल रे लडुआ कते निक आदमी हो केना कहल के जो हमर साली के पटोगा आ ओकर सार हम बनबो केना गेली त सुतल है फूलो या फूलो जमा गे त घर में आग लगल हवा कत सुतल आग लगले कत आग लगले पानी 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 सुनू ना एन हर कथि भेलै कहाँ आग लगले कथि भेलै हे भगवान ये यहाँ के बहिन नहीं हबा नहीं है कहाँ ये तो नहीं है वो में बात दिसन गेल है हां तो ओकरे देखै छी अंसा से दुगो छौरा जोरे बतिया छै गंजपिया छौरा सब जोरे हां के सब छलै ये ऊच के सब छलो क्या कता ओता बारी में बारी में हां उ दुगो छोरा हमरा बड परेशान कर के छलो नाम कहि न के नाम कहि न ये रस नहीं देली त अठी बा पिप्पी गई my गे गे वो दोनों के यते हिम्मत हां आय वो अठी बा के म अठी निकाल रुक हमरा आबत कथि कहल से हमरा कह हमरा से नंबर सब मांग नंबर आय नहीं कहली हमर सैंडल के नंबर है 6 ल लियो गाल में आओ आय नहीं कहली अच्छा तू नहीं कहली त हम कह के आबै छी देखा देबो ओकरा रे हां फोन के लिए के लिए नहीं उठल के अब हम करवाई त कर ना देखिए हम फोन करवाई हाँ। उठेबे करते इंतजार होने होती हमर रानी कहूं हेते मोबाइल चार्ज सार पड़तो तो हमरे से आ हमरा से करा नहीं पड़ते छे सार मुंह हो तोहर मुंह हा हीरो जी का फेस ओकरा का जाही पाल लेने भौजी की हाल बाबा ये ठीक है कौन है हां ये नहीं कत कथि करे यानी यहाँ के दर्शन यात्री उतार आयल छी आरती हां यहाँ सब कते चिकन काम करै छी ना बौआ सब तब की कहू दोसर के बेटी बहू के जिस कहने छियै ना बौआ आय कोन काम दोसर के बेटी बहू के नंबर मांगै छियै ने बौआ आय चप्पल नंबर कहियै हमर 8 है हमर बहन के 7 है आ हमर घर वाला के 12 है भौजी याद आबि गेल आई याद आबि गेल याद आबि गेल हमर बहिन अहाँ सबके के साली बहिन साली के बहिन के ना कहियै केना नहीं कहबे आय केना नहीं कहबे बाऊ के बाऊ कहै छै माय के माय कहै छै त साली के बहिन नहीं कहबै कोन आदमी छियै हम हां सार के कहूं बहिन बनबे चिकन आदमी छी चिकन आदमी छी तो भौजी दोसर के आना टोटी वाला सब त तारे देब हम आय के बाद हमर बहिन के जिसकाले ना त जीव में भाला भोक टोटी वाला रे हम खोता आदमी जे में खरो से खोज लाग जाइए अस्सी मार मारल कुओ। अरे भ गेल मिशन सक्सेसफुल भ गेल। तू अपन मिशन सक्सेसफुल के अपने पास राख नहीं त है रहल कहिलो मरद नहीं छै कथि भेलौ। तू मिशन पठाबै छ हां आ तोहर घर वाली आबि के हमरा दुलान के बना दल के सोझे ओकरा केना पता चलि गेलै कि जाने केना पता चलि गेलै कोन कुत्ता के जलमल होय कुछ हम बात बजै छियो पता लगा ले। हम सब तोर लग छै माफ कदा हमरा सब ओते काम नहीं होतो। हो बाबू तो नहीं बुझै छै देख आब हम वहाँ समय में कहबो वहाँ जगह पर पठैबो बस एक बार जे मुंह काला क लेबे ना त बियाह केनाइ पक्के है पकड़ा जाइ छी से हम रबो रखवारी करे तू हां खट दबर जखने कहबो याठी के फट सनी तो बिना ठीक दक दैए। ए हो एकटा बात कहत हां तू अते फार्मूला हमरा आर के बतबै छ हां उ फार्मूला अपने यूज करे कर ना। रे अथी वाला हमरा बियाह दान भेल है हमरा ओइला टेंशन टेंशन नहीं ओकर बियाह दान भेल एको महीना रह जेत हमर बहिन के बिगाड़ दे तै दुआरे कहै हां हमरा मालूम है। हां जे घर भइए जब रखवारी रहत हमरा तोरा कथि के टेंशन। चल चुप चुप हम तोरा फोन कर फोन करबा। हां फोन करबो दुनू गोरा या ओइ बारी हां देखो कत गेल फूल गया my गए गई घर में या ना सुतल त ई फूलो नहीं बुझाइया मुंह कान झपने पड़ल है हमरा बुझाइया धछनिया के अनसे के पिटल के बुझाय मुंह घर में सुतल है ई करै छी अखनी हे फूल गेल बहरा छौरा सब फोन क दै छी या त एक बाजी कंठ समेत रहतै हम हल्ला करबै फंसि जतै बियाह भ जतै। हेलो रे चल जल्दी से अबै हमरा घरे। हाँ अकेले हो मुंह झाँप के सुतल अबै ना हम गेट पर ठाढ़ रहबो या ना फूलो नहीं है घरे या कखनी अतै टाँटी वाला घर में हो मुंह झाँप के सुतल खट दबर जो पचिया ले चिचिया तो एक आदमी मुंह बंद कर ली है मुंह बंद। हाँ आ रंग बिरंग के फोटो खींच के कहिया हम प्यार करे छियै मौगी के आवाज पहिले से दान करवा दो कते निमन आइडिया निकलला हो जो न टोटी वाला को आया तो श्राम नाम का कते निमन याद नहीं आराम से मोबाइल मोबाइल निकाल मंगे नहीं अबै है अरे फोटो खींच ले बढ़िया से जीजा तो छै आइयो कथि भेलो भीतर में क्या है दीदी है ये हमरा कच्चा दे मुंह बंद कर दे चाची वाला तो कथि करे छलियै घर में चुनाव में खोलिए चाची वाला केना मारै छी अरे टोटी वाला रे चुप चुप बाजा खेला कत रे हमरा घर में ऐसा बाजे को काट ले है चुप तू जी पहले बात सुन ए चुप हे सब साली घर बुला के या सब ई धारा पठैने बोल हमर साली घर में सुतल है जो पजिया के फोटो ले है ओका फसो के बियाह करा देबो ई चलो पठैने हे कहे त my मोरे कहे त my मोरे खाता का हमर घर वाली मोरे खुद क्रिया हमर घर वाली मोरे हमने कुछ कहा बाओ धीरे में खा घर वाली के मारला चाहे ये आदमी आदमी है गोल छ ना जो जो जे बियाह गोल जे नहीं मारिए कहले कि नहीं कहले ओकरा सबके कहले कि नहीं कहले क्या हां हां कहले नहीं नहीं हमरा गलती नहीं तोहर गलती नहीं झूठ मत झूठ मत कहला हां तोहर गलती है कि नहीं तब उ आर हमरा सब लाबे छलियो जेना मिठाई बनी चुट्टी लगी तेना रे छलु लटकल तब छोड़ हमरा घर कथि करै छ तोरा कथि होय तोरा कथि होय आय तोरा उ भारी लागे न आय तोरा खाली हेरचाह करला रेख देख करला अगर मार दे नहीं करला आय टोटी वाला कहे का केला के के जाने के लिए दोसर के लागी कदिया खून त अपने लोग गिरे तकर पर भ गेल हमरा रुक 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 गोर लग छी हमरा एकरा देख के जरनी पड़ी ई हमर बहिन के बिगाड़ देतो ल जायो गावे गावे छिछियाला ओइ दुआरे मजबूरी न बस आवे रे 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 कोड़ी बा ओ छोटकिन में के बिगाड़ के बढ़िया बनावे के कोन अथी आय हम तो कहै छी बिका नै जाउ, कम से कम बियाह त भ जेतै, उड़ उड़ हटि त जेतै कम से कम।